हम छोला भटूरा बनबै छियै तऽ देखियौ हम केना बनबै छी। तऽ हमर वीडियो शुरूसँ लास्ट तक देखू अहूँ सब। आब मैदाके हम चालि देलियै, आब सबटा मैदाके चालि दै छियै। जते बनेबै ओते मैदा, माने आधा किलो बनाउ, 1 किलो के बनाउ, जतेक अपन इच्छा हुए बनाउ। एहिमे हम 1 चम्मच दै छियै नून। जते मैदा रहत ओहि हिसाबसँ नून सब दऽ देबै, कम रहत तऽ कम देबै, ज्यादा रहत तऽ ज्यादा देबै। 1 चम्मच हम चीनियो धऽ देलियै, जते नून ओते चीनी। आब ओहिमे 1 से 1.5 चम्मच सोडा धऽ देबै, खाय वाला सोडा। आब रिफाइन दै छियै, आब दही दै छियै। ई दही अहाँके मीठा दही छै, खट्टा नहि छै। खट्टा दही देलासँ बहुत खट्टा भऽ जाइ छै भटोरा खायमे, ताहि दुआरे हम मीठा दही देलियै जे ओते खट्टा नहि हेतै। आब सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। मिल गेलै, आ पानि दऽ कऽ सानि देबै, थोड़बे थोड़बे कऽ पानि देबै आ सानैत रहबै। खूब बढ़िआँसँ सानि लेब, कनि हाथमे दम लगा लगा कऽ सनबै जेकि आटा मोलेम हुआ, सॉफ्ट हुआ। देखियौ कते सॉफ्ट छै आटा भऽ गेल। आब हम छोला बनबऽ जाइ छी। तऽ हम ई प्याज सब कटलियै, टमाटर, धनिया पत्ता, अदरक, मिर्ची सब किछु रखने छियै। आब ई हम छोलाके पानिमे फुला देने छलियै, एकरा हम रातिमे फूलऽ लए देने छलियै, दिनमे बनबै छियै। आ धो देलियै। आब कूकरमे तेल दै छियै, आब जीर दै छियै, आब तेजपात, ई सबटाके जरऽ दै छियै। प्याज धऽ देलियै, आब एकरा मिला दै छियै प्याजके। आब थोड़े देर तक एकरा एखन भूजऽ देबै, एकरा ताबत झाँपि दै छियै। इम्हर हम अदरक, आद आ मिरचाइके हम कुटि लै छी। आद मिरचाइके खल खन्तीमे धऽ कऽ बढ़िआँसँ कुटि लै छियै। हल्का मोटो रहतै तऽ चलतै, कूकरमे सिद्ध भऽ जेतै बढ़िआँसँ। आब एकरा कुटि दै छियै, आराम आरामसँ कुटब, किया मिरचाइके छिट्टा पड़त मुँहपर तऽ ओहो पूरा मुँह लहरऽ लागत। आब देखियौ सबटाके कुटि देलियै, निकालि देलियै एहिमे। आब इम्हर प्याजके देखै छी, तऽ प्याज भुजा गेल। आब एहिमे हम एहि चनाके धऽ दै छी। चनाके हम उबालने नहि छियै, फूलल चना, हम फूलल चनाके बनबै छी। सबटा चनाके एहिमे धऽ देलियै। आब एहिमे हम टमाटर दै छियै, टमाटर काटि कऽ रखने। टमाटरके बाद आब दै छियै हरदि, नून, धनीके बुकनी, मिरचाइके बुकनी। आब सबटाके मिला दै छियै बढ़िआँसँ। ओकरा मिला दै छियै, कनी काल तक मसालाके भूजऽ दै छियै। आब एहिमे कनिक तेल सेहो धऽ दै छियै, एहि मसाला नीकसँ भुजा जेतै। तेल धऽ देलियै, आब एकरा बढ़िआँसँ मिला दै छियै। एहिमे एखन की हेतै, कनी देर तक मसाला भुजेतै। आब झाँपि दै छियै, देखै छियै। आब देखै छियै भुजेलै कि नहि मसाला। आब देखियौ एहिमे मसाला बढ़िआँसँ भुजा गेलै। आब एहिमे गरम मसाला धऽ दै छी, ई चाट मसाला दै छी। एहिमे आद आ मिरचाइ जे हम कुटि कऽ रखने छलियै से धऽ देलियै। आब सबटाके मिला दै छियै। आब ई धनी पात हम काटि कऽ रखने छलियै सेहो धऽ दै छी एहिमे। आब सब किछु हम धऽ देलियै, जते मसाला सब देबाक के छलैया सब किछु हम एखने धऽ देलियै। आ सबटा धऽ कऽ मिला दै छियै बढ़िआँसँ। आब एहिमे हम पानि धऽ देबै, पानि धऽ देबै, एते पानि देबै जेकि एहिमे अहाँके सिद्धो भऽ जेतै। किया एकरा तऽ हम उसनने नहि छियै, ओ तऽ एहिमे सिद्ध करबै। लेकिन एना कऽ कऽ बनायब तऽ बहुत टेस्टी लागत छोला। अहूँ सब बनायब, यदि एना कऽ नहि बनेने हैब बिना उसनि कऽ, तऽ बना कऽ देखबै, बहुत नीक लागत। आ पानि धऽ देलियै। आब एकरा कूकरके बन्द कऽ दै छी। कूकरके बन्द कऽ देलियै, एहिमे 5-6 सीटी लगा देबै तऽ एहिमे की हैत, बढ़िआँसँ सिद्ध भऽ जायत। ई भऽ गेलै, हम गैस बन्द कऽ देलियै, उतारै छियै। आब ई खोलि कऽ देखा दै छी। देखियौ आब कते नीक छोला बनलैया, देखोमे नीक लगै छै आ बना कऽ खेबै ओहोमे बहुत नीक लागत। आब हम भटोरा बनेबै से देखबै छी। आब लोहियामे रिफाइन धऽ दै छियै। रिफाइन ज्यादा कऽ कनि देबै, कियाकि भटोराके छानबै ओहि दुआरे। आब एहिमे हम बेल लै छी भटोराके, रिफाइन लगा कऽ बेल लेब। एकरा हम साइज पैघ साइज बनेलियै, किया भटोरा छै ने, ओहि दुआरे कनि पैघ बनेलियै। छोट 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 बनेबितै तऽ पूरी जेना भऽ जैतै, ओहि दुआरे पैघ साइज बनेलियै। आब हम लोहियामे धऽ देलियै। आब एकरा उनटेबै आरामसँ, जिम्हरसँ फूलैया तिम्हरसँ हल्का हल्का दबेबै। ओहिसँ की हैत, सबटा फूलि जायत धीरे धीरे। आराम आरामसँ दबेबै जेकि फूटए नहि। ओ धीरे धीरे की हैत, सबटा फूलि। देखियौ भटोरा कते नीकसँ फूलि गेलै। फेर हम बेलै छियै, एहिना रिफाइन लगा कऽ बेल लेब, पातर पातर कऽ कऽ बेलब। लोहियामे धऽ दै छियै, जिम्हर फूलल जायत तिम्हर हल्का हल्का दबेबै तऽ की हैत, फूलि जायत सबटा भटोरा। एकरा उनटा देलियै है, फूलै छै, देखो कते नीक फूलि गेलै सबटा। ई वीडियो केहन लागल कमेंट कऽ कऽ जरूर बतायब। चैनल के सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद।